केकर मुंह देख के उठली भोरे भोरे? ई साइकिल पंक्चर भऽ गेल, जाइ छी मिस्त्री के पास पंक्चर बनबे ले। दे दे राम दिलाई दे राम, देने वाला सीताराम। जा, ई की हम देखे छौ? बुझा आयो भीख मांगे छहो। जेकरा एक बीघा के प्लॉट, उ भीख मांगते? जेकरा खानदान में कोई आगा पीछा नहीं आ से भीख मांगते, तू अकेला छह, की बात भेले हो? हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था। मेरी किश्ती वही डूबी जहाँ पानी बहुत कम था। पानी बहुत कम छले? अरे नहीं रे, हमर भैगना हमरा लूट लेलक। तोर भैगना लूट लेलका? हो, हमर भैगना हमरा कहलक, मामा हो, मीटर नहीं लागल यऽ, आ हमरा मीटर लगेबाक है, जमीन के पेपर द। आ जमीन के पेपर देलिए तो हमर जमीन दोसर हाथे हमर भैगना बेच देलक और हमरा रोड के भिखारी बना देलक। की करबा भैया, कलयुग है। ई बात से तो हमरा सीख मिलल कि अपनों पे आइ काल्हि नहीं विश्वास करे के चाही। हाँ बउआ, सब पर विश्वास करिया तो करिया, लेकिन अपना पर कखन को विश्वास नहीं करिया, नहीं तो हमरे जका तोरो भिखारी बना देतो। सही बात कहला। वाओ, वेरी फैंटास्टिक मटर पनीर। अरे, मटर पनीर नहि होइ छै, मटर पनीर होइ छै। आ भेरी फुंटाकनी नहि होइ छै, भेरी फैंटास्टिक होइ छै, बुझलहुँ ने? पढ़ल लिखल नहीं है ना आ इंग्लिश बोझे। हटाओ एला से पैर, टेबुल पर से पैर हटाओ। क्या हुआ? और हमरा तो ये समझ में नहीं आबि रहल हा, कमैनी धमैनी कुछो नहीं आ खाली मटर पनीर, चिकन रे, मछली रे, मटन रे। कहाँ से कोन कुबेर के खजाना अहाँ के हाथ लागि गेल? अब हम मैं छोटा मोटा आदमी नहीं रहा, अब मैं लाखपति बन गया हूँ, लाखपति। लाखपति? हाँ। ई की कहै छियै? खलरा बैंक के जे अकाउंट छौ अपन, उ जाके चेक कराही से आ किया? देखी अपना अकाउंट में कितने रुपया एलो हन। कते रुपया एलै हन? लेकिन अपना खाता में पैसा कहाँ से एतै? कहाँ से एतै? हाँ। मामा के जे जे छलै एक बीघा के प्लॉट, उ बेच देलियै हम। केतैया केतैया, मामा के एक बीघा जमीन अहाँ बेच देलियै? लेकिन कोना के बेच देलियै अहाँ? ओ तऽ मामा के नाम से छलै ना। देखलही ना ओहि दिना केना मामा के हम फुसला के अनलियै आ औंठा लऽ के जमीन अपना नाम से कऽ लेलियै। अपना नाम से कऽ कऽ तेहल्ला हाथे बेच देलियै आ अकाउंट में रुपैया राखि लेलियै। गे दया, गे दया, आइयो जब मामा के जमीन अहाँ बेच देलियै तऽ फिर मामा के की हाल होतै? मामा के की हाल हेतै? हाँ। मामा के हाल पूछे छै? मामा के हाईवे के भिखारी नहीं, गली कुची के भिखारी बना देलियै। आ गली कुची में कहते, दे दे राम दिला दे राम, देने वाला सीताराम। के दया, के दया, यानी कि मामा के जमीन जथा बेच के मामा के भिखारी बना देलियै। ओ वाह, लेकिन एगो बात, जब अते पैसा छै बैंक में तऽ किया ने नीक से घर दुआर बनल आ हमरा कुछ गहना गुड़िया बनवा दू? बनवा लू ना, गिरा तिरा गिरवा लू की? नहीं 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 नहीं, हमरा लाखपति नहीं बनवा के ये, हमरा तो करोड़पति बनवा के ये। जब हम करोड़पति बनबै तो केमरो चलबै तो लोग सब कहते, हवे जा रहल छै mister Natwar Lal and Chuna Lal, gang सब बिहार। यौ, लेकिन अहाँ करोड़पति कोना बनबै? हाँ। कोना बनबै? हाँ? अरे, अगिला टारगेट छै तोरा नहिरा के। आ, गदैया गदैया, हाँ, हमर नैहर। गदैया के केहन बात करै छियै? आइयो चोरो चोरी करे तऽ अपन घर छोड़ि कऽ, लेकिन अहाँ हमरा नैहरा में टाका डालबै? आँय, केहन बात करै छियै अहाँ? कोन अपन घर? कोन अपन घर? आँय, अपन घर अपन घर के नहि छै गे? तोहर हक हिस्सा देतौ तोहर भय भऽ जाय। आँय, ये भाई भौजाई हमरा किया देतै? नहि देतै, एकर मतलब कथी? हम घर में टाका डालबै? आँय? अरे, नहि देतै तऽ ओकरा से छीन लेबै, हम छीन लेबै। कनिया। हाँ बाबूजी। कथी बनबै छियै? पत्ता गोभी के सब्जी, दाल भात। पत्ते गोभी के? तऽ कथी बनैया? दोसर चीज नहि भेल बनल? दोसर चीज कथी बनैया? जे रहतै से ने बनैबन। ई अपना पोखरि में ने मछली मारल के तऽ 25,000 रुपया देलक हँ। ओ, 25,000? हाँ, ओकरा ओरिया के राखो। अच्छा, ठीक है। इन्ने से कतौ घुसिया के वैसे ओहि बेर में मांगा तो फेर को। हमर एते याददाश्त कमजोर नहीं है जे कतौ घुसिया के रख देबै। ई अपन वाला नहीं बुझत। और दोसर चीज बना न करनी। अच्छा, हम तुरंत खाना बना दै छियै, ई बैसो आराम से। खाइ के। अरे, पत्ता गोभी के की तरकारी खायब? के अरे हमरा ओतऽ तऽ मटर पनीर बना रहल है। दाइ, कोना कोना एलियै यौ? बाबूजी गोर लगै छियै। बाबू गोर लगै छियै। और सब बढ़िया छथिन? हँ हँ, बढ़िया छै। लू लमान बैसू, आउ। हँ हँ। भौजी नीक छी ने? ये दाइ, कोना कोना एलियै, फोनो नहि केलियै ये। बस अहाँ सबसँ मिले के मन भऽ गेलै। गे दैया, गे दैया, कते मन हमरा सबके मानै छथिन। बाबू तऽ ठीक छै ने? हँ, ठीक छी। अखन ते एलियै नमहान अपना पोखरी मोहार पर से माछ बनेले, तो इएह बिक्री भेलै ने, 25,000 रुपया कन्या के दै एलियै हन। 25,000? हँ। बुझियौ, 25,000। पोखरि में से माछ जे बिक्री भेलै, 25,000 के बिक्री भऽ गेलै। हँ। आ ओहो से की, 2-4 दिन पर 25,000 50,000 ओनाही आबैत रहैया। ओ 2-4 दिन पर मराय है माछ? हँ, 2-4 दिन पर मराइ छै माछ। महीना में कते इनकम भऽ पिछला जाइ छै? महीना में 6 लाख रुपया आयल छलैया। 6 लाख, बाप रे बाप! तें तो बिल्डिंग पर बिल्डिंग पिटने जाइ है। देखो तो, के क्या मंजिल है मकान बना लेलियै? 3 मंजिल बनि गेलै है। हाँ। हाँ। 3 मंजिल बनि गेलै नहि? कल यहाँ से बैसू, हम चाय पानी बना के। नहीं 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 नहीं, चाय पानी बनबै के कोई जरूरी नहीं है। अरे कौन जरूरी नहीं है? केना नहीं बनेबै चाय पानी? जब कर कुटुंब होइते तऽ चाय पानी बना के नहीं देबै? चाय पानी के जरूरी नहीं है। अरे हम तो जे काम से एलियै, उ काम होय दियो न कनी। कोन काम से एलियै पाहु? अरे भौजी, की बताओ, कहलिए बाबूजी हमरा ओतऽ नहि एलखिन एको दिन आय। बाबूजी नहि? बहुत दिन भऽ गेलै हमरा ओतऽ गेला, ताहि दुआरे हम कहलियै बाबूजीके अपना ओतऽ लऽ जैतियै, 2-4 दिन खियैतियै पियैतियै, अपना ओतऽ रखतियै। देखो, हमरा कोनो घर में खाय पिए के कमी होय है? 2 दिन पर 3 दिन पर मीट रे, मछली रे, मुर्गा रे, सब चीज बनते रहे है। हमरा ससुर के कोनो इतना दिक्कत थोड़ी होय जे अहाँ हियाँ जाए। नहि बात बुझबै, नहि बात बुझबै अहाँ। तो बुझेबै तब ने हम बुझबै। हमरा शौख लागल यऽ कि हमर ससुर हमरा ओतऽ रहए 10 दिन, बुझलियै? ताहि दुआरे शौखके कनि पुरबै दिअ। बुझो, ससुर जी के लऽ के जैते आ हमरा नहीं लऽ के जैते। ये दाय, हमहूँ चलब अहाँ हियाँ। हाँ हाँ भौजी, अहाँ खेले जेबै? अरे अहूँ जेबै, और नीक लगतै। कथी? मारि के सोझे खरियान कऽ देबो। कथी भेलै? कोनो काज हम करै लए चाहै छी तऽ तू बीचमे तू रुकावट भऽ जाइ। अरे हम रुकावट कहाँ केलियै? हम तऽ बस भौजी के चलऽ कहलियै यऽ। ओ की करतै? अल्हुआ ओतऽ उखाड़तौ तोर भौजाइ। तऽ बाबू की करतै? बाबू से काज यऽ। हाँ? हमर बाबू से कोन काज यऽ? छै ने। हाँ, भौजी से काज नहि, बाबू से काज? हाँ। गे दैया, गे दैया, हमरा कुछो समझ में नहीं आबि रहल यऽ। तोरा ओनाहिते ने समझ में आबै हो कन। ये कोन काज करबै? जखन ते सब काज भऽ जेतै तकर बाद तोरा समझ में चलि एतौ। अखन तऽ बता दिए ना। अखन कोई जरूरी नहीं है, जखन काज हमर भऽ जायत तब तोरा समझ में चलि एतौ। कहलियनि बाबूजी हँ। कि 2-4 दिन ला चलथुन हमरा ओतऽ, रहथिन ओतऽ, बैस के खेथिन आराम से। आँय, ठंडा के मौसम छै, आराम से खेंडा तर में घुसल रहथिन आ अंडा रे तऽ मुर्गा रे, माछ रे, खस्सी के मांस रे, ई सब खिएबै हम। ओ हँ। मुर्गो आ खस्सी के मीठो आ अंडो सब? हँ, हमरा शौख लागल यऽ कि हमर ससुर हमरा घर पर बैसल रहए आ हम ई चीज सब आनि आनि के दी, खिया खाओ। तहन तऽ जबाक चाही, रेस्टो तऽ हैत ने थोड़े दिन? अरे ई अपना ओतऽ तऽ सब दिन रहबे करै छथिन, किछु दिन तऽ कनि बेटियो ओतऽ रहथिन। नहि रहबाक चाही, नहि रहबाक चाही से नहि। चल चल चल, चलो चलो चलो। भौजी के कहि देल। हाँ भौजी, बैग लऽ लेब। कतऽ जेतै? बाबू साथे। हमहूँ चलब। अरे यहाँ जे चलि जेबै तै 3 मंजिल मकान के देखभाल करतै? बुझो। साँझ बाती के देतै? मकान के के देखतै? और कोई बात नहीं, ताला मार देबै, हमहूँ चलब, रुकू। आहा, नहीं छोड़ के जाए के चाही घर दुआर के, नहीं तो भम पड़ जाए है कान, दुभी जनम जाए है कन घर में, बुझलू कि नहीं? अहाँ नहीं जाओ, अहाँ रहबै तब ने दुभी कमेबै घर में। चलो बाबूजी। बाबूजी के लऽ के जाइ छै तऽ जुगता के लऽ जेबै की? ठीक छै, आ बढ़िया से खाना पीना देबै, हाँ। कहियो दिक्कत नहि करबै। देखै छियै हमर बाबूजी कते फूलल फालल छथिन। एना नहि होइ कि अहाँके सासुर में जाके हमर ससुर जी लेट जाए। अहाँके ससुर तऽ हमरो बाबू यऽ ने, हम ख्याल रखब ने बाबू के। गोर लागै छी, चलै छी किया? गोर लगते हैं। खुश रहू, खुश रहू। चल चल। कनिया, देखैत रहबै सब चीज। हाँ हाँ, सबटा देखैत रहतै। खाली तोरा घरे के चिंता रहे आइके बाबू। बात है। ये बात है, बड़ा प्यार से पाहुन माँ हमर ससुर के ले गेलै है।